नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनुषा सहित मधेशका 8 जिल्लाक शिक्षा में समस्या रहल शिक्षा मंत्री शर्मा कहब, जिला मेल मिलापकर्ता समाज धनुषाक दोसर साधारण सभा सम्पन्न। मधेसी मोर्चा से सेहो प्रधानमंत्री बनाव प्रचण्ड के कहब, आजाद समूहक वार्ता टोली सहित 6 गोटे पुलिसक नियंत्रण में। रथट के विभिन्न गाँव में विद्युत चोरी कर रहल 10 गोटे पड़ल पकड़ाव। क्रांतिकारी पत्रकार महासंघ धनुषाक जिला अधिवेशन सम्पन्न। शिक्षा मंत्री दीनलाल शर्मा धनुषा सहित मधेशक 8 जिला में शिक्षा में समस्या कहैत चिंता व्यक्त केने छलखिन। धनुषा सहितक जिला में शिक्षा अधिकारी काज करबा लेल तैयार नहि भरलाक कारणे शिक्षा क्षेत्र में कठिनाई भऽ रहल शर्मा बतौने छलखिन। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद जनकपुर कार्यालय द्वारा प्राचार्य सभक लेल आयोजित शैक्षिक नेतृत्व विकास तालीम केन्द्र के उद्घाटन करैत मंत्री शर्मा हालहि धनुषा जिला कार्यभार सम्हारने जिला शिक्षा अधिकारी शंकर गौतम के जिलाक शैक्षिक अवस्था सुधार करबा में केन्द्रित होबय लेल निर्देशन देने छलखिन। कार्यालय में सहयोग नहि केनिहार कर्मचारी के परिवर्तन करबा लेल आग्रह करैत ओहि कर्मचारी के कानूनी दायरा में लाबि कऽ कार्रवाई करबा लेल हुनक निर्देशन छलनि। जनसंख्या के अनुपात में मधेशक जिला सब में शिक्षक के दरबंदी रहब चिंता के विषय अछि उल्लेख करैत एक महीना भीतर सरकार शिक्षक भर्ना के लेल शिक्षा सेवा आयोग खुला करऽ जा रहल शर्मा जानकारी देने छलखिन। धनुषा में आवश्यक दरबंदी संख्या में तथ्यांक एक सप्ताह भीतर मंत्रालय में पठाबऽ के लेल जिला शिक्षा कार्यालय धनुषा के निर्देशन देने छलखिन। विगत 17 वर्ष शिक्षक भर्ना के लेल विज्ञापन नहि भऽ सकलाक कारणे सेहो शैक्षिक अवस्था खराब होइत गेल हुनक कहब छलनि। पठन पाठन के गुणस्तर में कोनो हालत में समझौता नहि कयल जा सकैत अछि उल्लेख करैत गुणस्तरीय शिक्षा प्रदान करबा लेल संबंधित संपूर्ण से आग्रह केने छलखिन। अस्थायी शिक्षक सभक विगत लंबा समय से मांग में अछि उल्लेख करैत अस्थायी शिक्षक सबके थाई करबाक प्रक्रिया सेहो आगू बढ़ि चुकल ओ जानकारी देने छलखिन। अस्थायी शिक्षक सबके थाई करबा लेल संबंधित अध्यादेश मंत्री परिषद से पारित भऽ कऽ राष्ट्रपति समक्ष पहुंच चुकल हुनक कहब छलनि। खुला प्रतिस्पर्धा से अस्थायी शिक्षा के थाई करऽ के तथा प्रतिस्पर्धा में सफल नहि भऽ सकल शिक्षक के थाई शिक्षक जकाँ उपदान देबऽ के व्यवस्था अध्यादेश में कयल गेल शर्मा जानकारी देने छलखिन। पत्रकार सब संग बातचीत करैत एकटा दोसर प्रसंग में राष्ट्रपति के सम्मान जोगाबऽ के लेल सेहो दल सबके सहमति करऽ के धारणा व्यक्त केने छलखिन। पहिचान सहितक संहिता आ संहिता सहित के संविधान के लेल संविधान सभा के विघटन भेल बतबैत एहि के बिना कोनो सहमति नहि भऽ सकतै शर्मा बतौने छलखिन। पहिचान संहिताक संहिता स्वीकार करबा लेल कोनो दलक नेतृत्व स्वीकार करबा लेल एकीकृत नेकपा माओवादी तैयार रहल हुनक कहब छलनि। जिला मेल मिलाप समाज धनुषाक दोसर साधारण सभा आज जनकपुर में सम्पन्न भेल। कार्यक्रम के उद्घाटन करैत जनकपुर बार एसोसिएशन के अध्यक्ष श्याम किशोर मल्लिक आत्म शांति के लेल सामाजिक एकता पर जोर देने छलखिन। मेल मिलाप वचन से मात्र संभव नहि रहल कहैत आत्मा से सेहो एक दोसर बीच मेल मिलाप कार्य पर जोर देने छलखिन। समाजक केन्द्रीय सदस्य पंकज कर्ण न्याय में पहुंच नहि रहल जनता के लेल समाजक सदस्य सब पैघ भूमिका निर्वाह कर रहल उल्लेख केने छलखिन। एखन धरि स्वयंसेवी के रूप में काज कऽ कऽ समाजक कार्यकर्ता सब निकट भविष्य में आबि रहल कानून से अधिकारकता प्राप्त करऽ जा रहल कर्ण जानकारी देने छलखिन। समाजक अध्यक्ष मिथिलेश कर्ण के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में समाजक कोषाध्यक्ष वार्षिक आय विवरण प्रस्तुत केने छलखिन। प्रस्तुत आय व्यय के अनुसार समाजक कोष में 52,09,885 रुपया मुद्दती खाता में जमा छैक। एहि रकम से आबय वला ब्याजक रकम से समाजक नियमित कार्यक्रम संचालन भऽ रहल कार्यक्रम में जानकारी देल गेल छल। तहिना समाजक सदस्य सभक धियापुता के लेल 3टा छात्रवृत्ति के सेहो व्यवस्था कयल गेल आय व्यय के विवरण में उल्लेख रहल अछि। धनुषा जिला में समाज से करीब 400 सदस्य आबद्ध छैक। कार्यक्रम में समाजक पूर्व अध्यक्ष शिवजी राउत, समाजसेवी असगर अली सहितक व्यक्ति सब अपन अपन विचार रखने छलखिन। संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा आजाद समूहक वार्ता टोली के सदस्य प्रदीप मंडल सहित 6 गोटे पुलिस के नियंत्रण में रहल अछि। मोर्चा केन्द्रीय सदस्य समेत रहल सिरहा रामपुर वृताक प्रदीप मंडल सहित 6 गोटे के काठमांडू के गौशाला से बीतल राति पुलिस पकड़ाव केने छल। पकड़ाव पड़वला समय मोर्चा संग आबद्ध रहल सिरहा राजपुरक जय कुमार यादव, रामनगर मिर्चैया के धनेश्वरी यादव, रामनगर कुथनाबहाक खुशीलाल ठाकुर रहल पुलिस जनौलक अछि। एहि बारे पत्रकार सम्मेलन कऽ कऽ विस्तृत सार्वजनिक कयल जायत प्रहरी उपरीक्षक विक्रम गुरूङ जानकारी देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, नेपाली कांग्रेस के महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला आ नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल संघ सहमति सरकार गठन के बारे में विमर्श कयने छलखिन। महामंत्री सिटौला आ वरिष्ठ नेता नेपाल संघ के भेंट में प्रचण्ड वर्तमान सरकार के राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबल नहि सकत त मधेसी मोर्चा के तरफ से भावी प्रधानमंत्री बनावे के प्रस्ताव कयने छलखिन। जवाब में दुनू नेता विगत में भेल 5 बुंदे सहमति के आधार में आपके सरकार के नेतृत्व कर पारी नेपाली कांग्रेस के भेल में जोर देने छलखिन। आइ प्रचण्ड निवास लाजिम पाठ में बैसल सत्ताधारी दल सबके संयुक्त लोकतांत्रिक गणतांत्रिक गठबंधन के सचिवालय के अनौपचारिक बैसार से सहमति के लेल पहल करऽ के जिम्मा संयोजक प्रचण्ड के देल गेल छनि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आबय वाला बैसाख दिन निर्वाचन नहि भेल त गणतंत्र खतरा में पड़य के चेतावनी देने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संघ वाखे आइ नेपालगंज के विमानस्थल में कयने पत्रकार सम्मेलन में प्रधानमंत्री भट्टराई 2062-63 के जन आंदोलन से प्राप्त उपलब्धि आ गणतंत्र गुमय के खतरा रहलाक कारणे 2017 बैसाख धरि जेनाहितो निर्वाचन होबय के बतौने छलखिन। ओ 2007 आ 2015 साल के घटना स्मरण करैत बैसाख में निर्वाचन नहि भेल त परिवर्तित स्वरूप में प्रतिगमन हावी होबय के जिक्र करैत ताहि प्रतिगमन से गणतंत्र गुमय के समेत दावी कयने छलखिन। बैसाख में निर्वाचन कर पुष पहिल सप्ताह धरि दल सब बीच सहमति होबय के धारणा रखने छलखिन। दल सभक करऽ वाला सहमति अपने पार्टी के मान्य होबय वाला अछि कहैत प्रधानमंत्री भट्टराई दल सबके कयने सहमति के सरकार अनुमोदन करऽ के आ राष्ट्रपति जारी करऽ वाला प्रक्रिया से आगू बढ़ दल सबके सुझाव देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा सहमति के लेल प्रतिपक्षी दल गंभीर नहि भेल दावी कयने छलखिन। अपने सब पैकेज में सहमति करऽ के पक्ष में रहल कहैत कोनो नया मांग आनि कऽ अपने सब बखेड़ा खड़ा नहि करऽ चाहने बतौने छलखिन। पार्टी कार्यालय कोटेश्वर में आइ भेल नियमित साप्ताहिक प्रवक्ता पत्रकार भेटघाट कार्यक्रम में नेता सापकोटा महाधिवेशन सह रूप में लाइव कऽ रहल महाधिवेशन के लेल 12टा समिति सब गठन भेल सेहो जानकारी देने छलखिन। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादी महाधिवेशन के लेल 12टा व्यवस्थापन समिति गठन कयने अछि। आइ बैसल संयुक्त विभाग के बैसार से महाधिवेशन के लेल समिति सब गठन कयल के निर्णय कयल गेल अछि। तहिना बैसार पुष 10 गते महाधिवेशन आयोजक समिति के बैसार बैसक के सेहो निर्णय कयल गेल अछि। क्रांतिकारी सब एकजुट हो मुलाक संग क्रांतिकारी पत्रकार महासंघ धनुषाक प्रथम जिला अधिवेशन सम्पन्न भेल अछि। वही अधिवेशन से केंद्रीय सदस्य किरण कर्ण के अध्यक्षता में 17 सदस्य समिति गठन कयल गेल अछि। क्रांतिकारी पत्रकार महासंघक केंद्रीय सचिवालय सदस्य तथा नेपाल पत्रकार महासंघक केंद्रीय सदस्य धर्मेन्द्र कर्ण के प्रमुख अतिथित्व में सम्पन्न भेल अधिवेशन के बंद सत्र सँ सदस्य समय प्रमोद शाह रंगीले, अजय शाह, देव मेहता, जितेन्द्र चौधरी, आनंद कर्ण, काशिन्द्र शर्मा, ज्योतिषना क्रांति, ज्योति चौधरी, मनोज अधिकारी, मिथुन शाह आ संदीप शाह रहल छथि। दूटा पद खाली राखल गेल अछि। तहिना सलाहकार समेत डीएम खनाल आ राजेन्द्र ललन सहितक व्यक्ति सब रहल छैक। ओहि सम्मेलन के प्रमुख अतिथि कर्ण अपने सब श्रमजीवी पत्रकार ऐन लागू करबाक चाहै छी, मुदा नेपाल पत्रकार महासंघ किछु पत्रकार सब ओहि के विरुद्ध में रहल बतौने छलखिन। विशेष अतिथि केंद्रीय सलाहकार एवं नेकपा माओवादी के मिथिला सेक्रेटरी रोशन जनकपुरी पत्रकार सभक दोसर अधिकारक समाचार सब संप्रेषण करैत अछि, मुदा अपने अधिकार सब वंचित होबय पड़ि रहल प्रति चिंता व्यक्त कयने छलखिन। ओ सम्मेलन के उद्घाटन सत्र में वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष राम आशीष यादव, अशोक रौनियार, उमेश शाह, राजेन्द्र ललन, वानक उपाध्यक्ष राजेश कर्ण, प्रेस यूनियन के शैलेन्द्र झा, प्रेस चौतारी के जगदीश शाह, सुभाष कर्ण, संत व्यतीत सहितक वक्ता सब स्वागत मंतव्य देने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आंदोलन के आंधी बिहारी से देश में जारी राजनीतिक गतिरोध अंत्य है दावी कयने छलखिन। ओ सत्तासीन दल सब सहमति के वातावरण बनाबय के पक्ष में नहि रहल बतबैत आंदोलन से समस्या के समाधान कयल जायत बतौने छलखिन। पार्टी कार्यक्रमक लेल धनकुटा जायत काल विराटनगर विमानस्थल में ओ एकीकृत नेकपा माओवादी सरकार गठबंधन के दल सब से सहमति नहि चाहने दावी समेत कयने छलखिन। भक्तपुर दुवलकोटाक सरस्वती खेल स्थित एक बाउलखानी में जाइत का जता का आइ भोर 2 गोटे के मृत्यु भेल अछि। खानी सँ बाउल निकालऽ के समय में रामेछाप घर रहल बद्री बहादुर कार्की आ ध्रुव केसी के मृत्यु भेल भक्तपुर पुलिस जनौलक अछि। बाउल में सपा के घायल भेल दुनू भक्तपुर के गठाटार में रहल नागरिक अस्पताल में मृत्यु भेल अछि। भारत दिस बेच ल जा रहल 6 गोटे नेपाली चेलीबेटी के नवलपरासी के महेशपुर सीमा क्षेत्र से उद्धार कयल गेल अछि। 3 दिनक बीच में नवलपरासी के 5 गोटे आ सिन्धुलीक 1 गोटे का 6 गोटे के उद्धार कयल गेल अछि। के आई नेपालक जिला इंचार्ज संगीता कुंवर के अनुसार उद्धार कयल गेल में से 17 से लऽ कऽ 19 वर्ष के बीच में रहल अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण कार्यालय गौर गठन केने विद्युत चुहावट नियंत्रण टोली 10 गोटे के पकड़ाव केने अछि। टोली रौतहट के विभिन्न गामी सब में छापा मारित विद्युत चोरी केने आरोप में ओकरा सबके पकड़ाव कयल गेल प्राधिकरण जनौलक अछि। जनपद आशासक प्रहरी संग समन्वय कऽ गेल विद्युत चुहावट टोली जिला के औरही जमुनिया, संतपुर, दोस्ती आ विजय सहितक गावी सब में छापा मारने छल। एम्हर पकड़ाव पड़ल सबके प्राधिकरण के नियमानुसार जरिमाना करऽ के प्राधिकरण जनौलक अछि। परसा जिला के वीरगंज बाईपास सड़क खंड के लक्ष्मणमा चौक में टिपर के ठक्कर से एक साइकिल यात्री के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। वीरगंज बस पार्क से गंडक तरफ जा रहल न 3 ख 9250 नंबर के टिपर ताही दिशा से आबि रहल साइकिल यात्री 30 वर्षक ओम प्रकाश महतो के ठक्कर देला से हुनक घटनास्थल में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एहि बीच घटना के विरोध में स्थानीय सब टिपर नियंत्रण में लऽ कऽ सड़क अवरुद्ध केने अछि। एम्हर ठक्कर देवा वाला टिपर आ चालक पुलिस के नियंत्रण में रहल अछि। स्थानीय सब क्षतिपूर्ति के मांग करैत बाईपास के सड़क खंड अवरुद्ध केने अछि। तहिना मकवानपुर के मनहरी 8 से पुलिस 450 किलोग्राम गांजा बरामद केने अछि। जयसिंह जंगल में गांजा लाबे वाला व्यक्ति के पकड़ के क्रम में पुलिस आ तस्कर सब बीच दुतरफी गोली चलल मकवानपुर पुलिस जनौलक अछि। अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा सैंडी आंधी से प्रभावित क्षेत्र में राहत वितरण तथा भौतिक संरचना पुनः निर्माण के लेल 60 अरब डॉलर की मांग केने छलखिन। राष्ट्रपति ओबामा संसद समक्ष यह प्रस्ताव रखने छथि। सैंडी आंधी से बेसी प्रभावित दू राज्य न्यूयॉर्क आ न्यूजर्सी के गवर्नर राष्ट्रपति ओबामा के यह प्रस्ताव के स्वागत केने छथि। बीतल अक्टूबर में आयल आंधी से करीब 80 अरब डॉलर के क्षति भेल अतः 120 गोटे के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। इजिप्ट के विपक्षी दल सब राजधानी कैरो में रहल राष्ट्रपति कार्यालय बाहर प्रदर्शन कयलक अछि। राष्ट्रपति मोहम्मद मुर्सी वार्ता से राजनीतिक गतिरोध अंत्य के लेल कहैत आइ के लेल विपक्षी दल सब के वार्ता में बजलाक बाद विपक्षी दल सब वार्ता बहिष्कार क प्रदर्शन में उतरल अछि। विपक्षी दलक एक नेता राष्ट्रपति मुर्सी संग वार्ता क कोनो औचित्य नहि भेल कहैत आंदोलन में उतरऽ पड़ऽ के बतौने छल। एहिसँ पहिने मोहम्मद कुर्सी अपन अधिकार क्षेत्र व्यापक बनौलाक बाद विपक्षी इजिप्ट के न्यायालय सब आंदोलित भेल अछि। उपराष्ट्रपति मोहम्मद वेकी राष्ट्रपति अपन कदम फिर्ता लेबऽ के पक्ष में नहि रहल कहैत यह देश आ जनता के लेल भेल बतौने छलखिन। राष्ट्रपति के कदम के रद्द कहैत प्रदर्शन में 7 गोटे के जान जा चुकल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। अब तापक्रम एखन सनपुरक तापक्रम 21 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धनुषा सहित मधेशक 8 जिला शिक्षा में समस्या रहल शिक्षा मंत्री शर्मा कहब जिला मेल मिलापकर्ता समाज धनुषाक दोसर साधारण सभा सम्पन्न। मधेसी मोर्चा से सेहो प्रधानमंत्री बनापरत प्रचंड के कहब आजाद समूहक वार्ता टोली सहित 6 गोटे पुलिसक नियंत्रण में। रौतहट के विभिन्न गावी सब में विद्युत चोरी कर रहल 10 गोटे पड़ल पकड़ाव आ क्रांतिकारी पत्रकार महासंघ धनुषाक जिला अधिवेशन सम्पन्न। एक संग एक नुक्का जानकी समाचार इतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनले जानकी 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।